साफ करे जल्दी कर जल्दी ओ सामने ओकरो। नमस्कार दर्शकबिन, दर्शकबिन हम स्नेहा निधि अपने सबके स्वागत करै छी मॉडल खबर में। दर्शकबिन आई हम सब कुआ रामपुर के कुपेश्वर महादेव पहुँचल छी, जतऽ आई लोक सबके आउ हम सब अपने सबके घूमि के देखाबै छी जे लोक सबके आई कते भीड़ छै, लोक सब तऽ लाइन में लागल छथिन महादेव के पूजा करऽ लेल। तो जब दर्शक भी एतऽ जे देख रहल छी महादेव पूजा करऽ के लेल लाइन जे लागल छै, एहिठाम जे छोट छोट बच्चो सबके देख रहल छै आयल छथिन सजि धजि कऽ महादेव के पूजा करऽ लेल जल सब लऽ कऽ। तऽ बच्चो सबसँ पूछै छी जे हुनका सबके कते उत्साह अइ महादेव के पूजा करऽ लेल। बहुत। अहाँके नाम की अछि? रीमा यादव। आ अखन अहाँ जब पूजा पूजा करऽ लए एलियै, अखन जल ढारबै? हँ। घरोसँ कऽ कऽ अबै छियै? हँ। अच्छा, महादेव के पूजामे की सब करबै आइ? जल चढ़ेबै, फूल सब चढ़ेबै। अच्छा, सहल छियै? किया तऽ मुँहसँ बेसी आवाज नहि सुनि रहल छै, मुँह आवाज नहि निकलि रहल अछि तऽ बुझायल जेना सहल छी, तऽ एहिसँ भूख लागल अइ? अखन नहि लागल अइ। तऽ देख रहल छी महादेव के श्रद्धा आस्था जे लोकसब एतऽ छोट छोट बच्चा सब सहि कऽ महादेव के जल ढारऽ लेल आयल छै। तेना एतऽ जे महिला छथिन बच्चा सब लऽ के आयल छथिन, लाइनमे ठाढ़ छथिन। जी अपनेके नाम की भेलै? जी हमर नाम नेहा पटेल छै। अच्छा, अपने अखन एलियै महादेव के पूजा करऽ लेल? जी अखन अबिते छी हमसब, दू जना एलियै। के सब आयल छथिन? हम छी आ हमर साथी छै एगो। अच्छा, कतऽ एहिसँ पहिने कतऽ कतऽ गेल रहियै? एहिसँ पहिले अगिलका शिव मन्दिरमे गेल छलियै आओर जलेश्वर गेल छलियै। आइ एतऽ? आइ एतऽ एलियै हमसब, विचार केलियै कि आइ एहि मन्दिरमे जाके पूजा करी। अच्छा, महादेव के पूजामे अखन जल ढारऽमे की सब रखने छियै? ई जल छै आ अथी लेलियै, फूल सब लेलियै आ प्रसादी लऽ कऽ पूजा करबै। अच्छा, अहाँके बुझल अइ जे महादेव के विशेष कऽ जे सब केओ अखन बेलपत्र जे चढ़ाबै छथिन, किया चढ़ायल जाइ छै? से विशेष हमरा अभी ओते नहि मालूम छै, लेकिन फिर भी अपना पतिके लम्बा आयुके लागि सावन महीनामे सब बेलपत्र धथुर फूल सब लऽ के भांग सब लऽ के पूजल जाइ छै, ताहिके लागि सब हमसब चढ़ा रहल छी। जी अपने के नाम की भेलै? हमर नाम भेल दिलीप दास। हम एहि श्री शिव बाबा युवा कमिटी के अध्यक्ष छियै, कुपेश्वरनाथ महादेव मंदिर के समिति के। 4 साल के सावन तक एहि बेर छै कि नहि? एकदम भीड़ भड़क्का एकदम प्रत्येक वर्ष हमरा बुझाइ कि आदमी बढ़िए रहल है, श्रद्धालु सब मतलब कम नहीं है। भीड़ अहाँके भोरे से रहलै, बहुत रहलै। हम अपने एहिठाम रहलियै, भीड़ बहुते रहलै। अभी समयो कनिका बेसी भऽ गेलै, ताहिके लऽ कऽ भीड़ कनि कम भऽ गेलै। तऽ एहि पूजामे की सब भेल छै भोरसँ? भोर से पूजामे श्रद्धालु सब अलै, आब अपन जल चढ़ाबै है, अपन आराधना करी, पूजा करी है। अच्छा, अहाँके अहाँ कते दिन से एतऽ अध्यक्षता लेने छियै? लगभग हम 10 वर्ष से। 10 वर्ष। की सब परिवर्तन केलियै मंदिर में? मंदिर में परिवर्तन भेल, देखिए विकास भेलै पहिले से, मतलब पहिले के तुलना में बहुते विकासो भेलै एहिठाम। जेना की सब विकास केने छियै? अब जेना बाउंड्री वाल सब देखिए चारू तरफ रहलै, ग्रिल नहि लागल रहलै, सब बाउंड्री वाल सब टूटल रहलै एहिठाम, ओकर भेलै। एहिमे टाइल्स सब नहि रहल लागल, सब टाइल्स सब लगबेलियै। अच्छा, तऽ ई अपने एहिठाम कते दिनसँ जेना जनकपुरेसँ छियै? जी हमर घर एहिठाम छै। अच्छा, तऽ एतऽ भक्तजन सबसँ जे पूजा पाठ सब करै छथिन हुनका सबके लेल की कयल जाइ छै तऽ? हुनका सबके सब अपन स्वयंसेवक सब परिचालन कऽ देलियै, लाइनके व्यवस्था सहज कऽ देलियै, आब इएह सब है एहिमे। तऽ तऽ जेनाकि दर्शकबिन अखन अपने सब देख रहल छी जे एतऽ भक्तजन सब आबि कऽ एहिठाम महादेव के पूजा कऽ रहल छथिन। तऽ आउ हिनका सबसँ जे भक्तजन सब छथिन हुनका सबसँ बातचीत करै छी जे ओ सब की सब केलखिन हेँ। पंडीजी छथिन, हुनको से बात करब। जी अपने के नाम की भेलै? जी हमर नाम चंदन कुमार मिश्रा भेलै। सबसँ पहिले तऽ सबके धन्यवाद। और सब आइ सोम छै, सब महादेव के दिन छै, सब आदमी आओ जल चढ़ाओ, महादेव के कृपासँ सब आदमी अपन अपन पुण्य के अथी भागी बनी। हाँ से कहै। अच्छा, पूजा अखन पूजा करऽ लेल एबे कयल छियै? जी हम अखन एबे केलियै, कनि हम हड़बड़ियोमे छी, कनि हमरा लेट भऽ रहल छै। आउ जे बाबा छथिन एतऽ के जे पंडित छथिन जे पूजा कराबि रहल छथिन हुनकासँ बातचीत करै छी। जी बाबा, आइ भोरसँ केना की भीड़ रहल छै एतऽ? हाँ, आइ भोर मने राखू 4 बजेसँ शुरू भेलै। आइ मने सोमके 4 बजे से शुरू होइ छै पूजा के। ई भोर 4 बजे से सोम के प्रत्येक दिन 4 बजे के मंदिर खुलै छै। और कुछ कहे कहते कहू जी, जेना अहाँ प्रश्न दै छी तेना हम जवाब दै छी, बात एतबे है। हाँ, जे प्रश्न पूछबै अहाँके आंसरो कह के छै। तो महादेव के अखन लोक सब एतऽ महादेव के तो 4 बजे मंदिर कहली ने खुलि जाइ छै, तो ओहिके तो अहाँ सब पूजा करै छै महादेव के। पहिले तऽ हम अपना पूजा करके बाद में सब लोक सबके कराबै, मने पहिले पुजारी के होते, कतहु भी मंदिर में पहिले पुजारी के पूजा होते, पुजारी पूजा करै छै तऽ मंत्र तंत्र से पूजा करै छै। लोक सब तऽ मने जेना बच्चा सब खेलै छै ने भाड़ा कुटी केने करी है, ओ सब तऽ हाँ, ओ सब तऽ कोनो पूजा के नियम न है, ओहिमे प्रसादियो नहि चढ़बै है, छुते पानी तऽ फूल रखिए तऽ अगरबत्ती देखा देलक, भऽ गेलै ओकरा सबके पूजा। ओ तऽ बच्चा ओहो करै छै ने, नहि करी है तब ओहिमे तऽ देखियौ एकर मंत्र होइ छै कि तऽ पुष्पम दीपम धूपम दीपम नैवेद्यम समर्पयामि आचमनिम गुणाचमनिम समर्पयामि, से कहि के मंत्र द्वारा होइ छै। ई मुख्य की होइ छै, ऋग्वेद के प्रथम मंत्र है, ऋग्वेद द्वारा सेवन भगवान के होइ छै। तब ओ सब तऽ नहीं बाजी, नहीं बाज सकी है, नहीं बाजी है। हाँ। बाजी है नहीं बजै छै, तब जेकरा सबके एते से सब बजै छै ने। हमहूँ तो सीख के नहीं, आप सीख के मैंने पढ़ के नहीं जान लिए, वो सबके जाने के इच्छा होते तो क्या नहीं होते सबको होई के। अच्छा, पहले तो अपना इच्छा से हम ये जाना पड़ते, हमरा सीखा पड़ते, से कहबे तब न होई। अब एक बारे में पूछो, ये शिव जी के बारे में। हाँ हाँ, देखियो अखन जे पंडित जी के प्रसादी सब भेट रहल है, जे जेना कि देख रहल छी जे बाबा अपना सबके महादेव के बारे में तो कि महादेव के विशेषता अछि, कत कहिया से बनल छै, स्थापना भेल छै, से सब जे बाबा महादेव कहिया से स्थापना। हाँ हाँ, ये प्राचीन काल के महादेव है जी। एमे से पहले सबसे पहले ये कथी कैसे वो गोकुल गिरी के पाला में ये महादेव ये मंदिर से बाहर गए, मैंने ये लोग चारों बगल ये गांव के सीमाना से दोसर गांव में नहीं जाए, यही में पूजा काल में नहीं भेटल ये महादेव के, ये महादेव के नहीं भेटल। कई बार में अथी की कैसे वो बकुलगिरी हाँ इनका खोज पूजा करे के लिए खोजल के तो एक जनी मने भौरी करे वाला जनी मने छौड़िए छलै, तो वो सब अथी माथा पर ढाकी लेके जाइ छलै, तो ये लोहरी जका छै ई महादेव देखबे केलिए, आ ई महादेव के तो देखलकै कि हमरा ई लोहरी मसला पीसैवला होतै से कहि के लऽ गेलै, तो ओ ओहिठाम लऽ जाके मसला पीसै लए शुरू केलकै। ओहि दिनके ई घोटल से कहै छै। अब लोग सब हमरा तऽ 12 बरस बीत गेलै एहिमे बैठल, मने लिखित में 10-11 बरस भेलै, हमरा 12 बरस भेलै, तऽ 12 बरस से हम हिनकर सेवा कर रहल छी, तऽ ओतेक तऽ हमरा जतेक जानकारी छै ततेक हम बता दै छी। मने ओ रखना ओहिमे प्रसादी रखना। तब बात यही है हिनकर महादेव के बारे में। अब और तऽ ई प्राचीन काल के महादेव है से कहै छै लोक सब है ना। हम तऽ एलियै अभी 71 साल से हिनकर सेवा कर रहल छी, भोला बाबा के 71 साल से सेवा कर रहल छी। अच्छा, अपने यहाँ 12 साल से मंदिर में छी से कहने रहिए। हाँ हाँ, 12 साल मैंने मने पहले लिखित से आगे है 2 बरस बैठली, लिखित लेके 11 बरस भेलै, जम्मा तऽ 13 बरस भऽ गेलै हिनका से मने 2 बरस मने केना चलै छै, केना चलाबै छै, ई मंदिर के सेवा करैवला केना आदमी है, केना के चलै छै, केना के पूजा करै छै, तऽ ओ सबके वैदिक विधि अनुसार ओहो पूजा नहि करै छलै। तकर बाद हमरा पहिले शुरूमे हमरा अहाँ वैदिक विधि अनुसार के आ ऋग्वेद अनुसार के अहाँ पूजा सेवा करै छी तऽ अहाँके रहऽ पड़त, अहाँ करऽ पड़त। से हमरा गुठी संस्थान केंद्रीय कार्यालय गुठी संस्थान शाखा कार्यालय जनकपुर से हमरा नियुक्ति दऽ के हम बैसल छी। तो जेनाकि दर्शक बहिन अखन देखली हमसब मंदिर के भीतर में अखन बाबा से पूछताछ करै छली जे कि दोसर जे भक्तजन सब छथिन हुनको सबके समस्या नहीं हुए कहि कऽ अखन हमसब बाहर आबि गेल छी। तऽ ई मंदिर के स्थापना बाबा कहिया से भेल छै, कहिया भेल रहे? ई आदिकाल माने जनक राजा राम जी के बियाह से आगे के बारे में ई माने कुआ कुपेश्वर नाथ खजान जी के रूप में स्थापित कयल है। आ जलेश्वर पानी के लेल, आने क्षीरेश्वर दूध के लेल, एने कथी कहै छै कपिलेश्वर माने कुल के विषय में स्थापित केलकै अथी जनक राजा जी सीता के बियाह के टाइम में जनक जी स्थापित केने छथिन। जनक जी के स्थापित केला से सुनै छी, मने एहिमे सुनै छी, लेकिन एकरा कते कोन साल में स्थापित भेलै, कोन साल से ई मंदिर है, एकर विषय में ककरो जानकारी न है। अच्छा, अपने मंदिर में पूजा पाठ कते 13 साल से कहली करवा रहल छै ने, तो एते दिन में की सब परिवर्तन देखलिए? हमरा पहले पहले शुरू शुरू में अपना ये मंदिर में बैसे छलिए, पूजा पाठ करै छलिए, लेकिन लोग सब तो ओते माने दाल चावल रुपैआ पैसा तो नहीं चढ़बै छै, तो ऐसे हमरा अपना कीन के खाए पड़लै 10 बरस तक। अभी 1 बरस 2 बरस से मैंने भगवान के कृपा से उनके दाल चावल दे रहा है, उनके से चल रहा है, अपना किना नहीं पड़ी है, एने है। आ भोला बाबा के कृपा से कहू ना अपना खर्चा जे भी है कमाई पड़ी है, और दोसर चीज भी पड़ी है, दाल चावल में नहीं पड़ी है। एते भोला बाबा के से अभी मैंने दाल चावल के लिए भोला बाबा। अच्छा बाबा एक दिन ई जे ई एतऽ जे कुंड जकाँ देखै छै, एकर अर्थ की हो बुझते में? ई है माने जेना ये कुआ, माने कुआ कुपेश्वर नाथ, यही कुआ जगह है, ओहिठाम में आके महादेव के निकालली देखली है, वही पानी ओने से एलै, यही में कुआ बना जगह बना के रख देने से भीतरी में तो सब कोई माने पानी छू के माने कैसे जल इनका सेचन करेला सबके घर घर में। बनबेने छै कि पहिने ही से छल? ये अभी बना लेलिए, ये माने रखू ने 4-5 साल हो गए एकरा कुआ के रूप में बना लेलिए। भीतरी में है अपने माने ऐतिहासिक माने एतबेटा है, ये उंगली एते 4-5 उंगली। भीतर में कोन ठाम छै? वही महादेव के जे रखलिए ने वही ठाम। महादेव के एतऽ के महादेव के कुपेश्वर महादेव किया कहल जाइ छै? मकुआ कुपेश्वर गाम के नाम पहले कुआ भेलै, कुआ कुपेश्वर नाथ महादेव शिवालय इनकर नाम। अच्छा, तो किया कहल जाइ छै कुपेश्वर नाथ महादेव? एतऽ के विशेषता की अछि? इनकर विशेषता माने पहले पहले के सब लोग सब कहै छलै, अब माने हमरा तऽ अब जे भेलै जे होइ छै से तऽ हम भोग रहल छी, उनके कृपा से हम एहिठाम एलियै, उनके सेवा में हम कर रहल छी। हमरा कोई माने ना आगे नाथ है ना पीछे पगा है, नहीं हमरा कोई राखे राखे वाला भी नहीं है, नहीं ककरो से हम हमरा हजूर हमरा राखि दियौ से हम नहीं कह के हाथ जोड़ के नहीं बैसल छी। हम अपने से एलियै, अपने से उनका सेवा करऽ लगलियै, हमरा राखि दियौ बाबा के सेवा हम करबै कहि के हम ककरो नहीं कहने छी। भोला बाबा हमरा सपना में देलकै कि अहाँ सेवा करू। अहाँके सपना में एलखिन है? हाँ, सपना में देलकै हमरा, आ सपना में देखा देलकै कि कुआ कुपेश्वर एहि नदी के में राजदेवी मंदिर है। हाँ, देखने छी राजदेवी मंदिर? हाँ, एहिठाम से। हाँ, राजदेवी मंदिर कुआ के उनका मंदिर के आगू में एक बद्री नारायण यादव है, उनके घर में अथी कथी कहै छै इटरवा, इटरवा से एलियै, इटरवा से एलियै एहिठाम ने, तऽ कहलियै के है मंदिर के संचालक समिति में के है, कहलियै तऽ कहलकै नाम 4-5 गो आदमी के नाम लेलकै, तऽ ओकर सबके तऽ नहि जानै छलियै, ककरो नहि जानै छलियै। फर्स्ट एलियै, तकर बादमे बद्री के घरमे जाके रहलियै। जे अपने के नाम की भेलै? हमर नाम भेल बेसीलाल यादव। अच्छा, अपने एहिठाम कते दिन से पूजा कराबि रहल छियै, कते साल से छियै? हम 2-4 बरस से पूजा करब। अच्छा, एहि मंदिर के विशेषता की अछि पर बुझल है अहाँके? ई मंदिर में वही पूजा प्रतिष्ठा कैली, यही कीर्तन सब भेल, तकर बाद हलवाना रोधना भेल, तकरो पूजा प्रतिष्ठा रहल से भेल, और कथी होती है। अच्छा, तऽ आरो अहाँ सब की सब करबै छियै एहिठाम? हैया जी। हम सब देखबे करै छी पूजा प्रतिष्ठा। एतऽ कोन भगवान के पूजा भऽ रहल छै? ये हनुमान जी भगवान। अच्छा। बजरंग बली। एहिठाम महादेव के शिवलिंग छै, महादेव छथिन विराजमान, तऽ एहिठाम स्थापित छथिन महादेव, तऽ एहिठाम हनुमान जी सेहो छथिन। बजरंगबली। महादेव बाबा, वही महादेव बाबा के कूप है ओहिमे। अच्छा। इनार है। इनार से कहल जाइ छै। ओहिके कहाँ मतलब केना को ओहिठाम इनार के अथी उत्पत्ति भऽ गेल छै? ये कूप है, कूप के मतलब की भऽ गेल, वही से ओकर नाम भऽ गेल कुआ। अच्छा। कुआ कुपेश्वर नाथ। हाँ। महादेव। अच्छा, महादेव के ओ जे कूप छै ओहिठाम से? हाँ, कूप ओ अथी हटै नहि, हटती नहि तो सब जल है। ई जल कहिया से छै अपने के बुझल है? जमाने से है, प्राचीने काल से। हाँ, बहुत। अच्छा। अच्छा, एहिठाम श्रद्धालु सब जे अबै छथिन अखन भोर से अपने के विचार से कते लोग सब आबि गेलथिन? कहुना राखू ना हजारों आदमी चलि आबै छै एहिठाम। हाँ, अखन एते है। तखन आबि जाइ मंदिर के पर, ओना तऽ 12 बजे बंद भऽ जाइ छै, तऽ मंदिर के पट बंद नहीं हैत की विशेष दिन सब में नहीं कयल जाइ छै? नहीं होइत, आइ बंद, अखन से लऽ कऽ शाम तक अहिना चलत। सेवा के भी अबिते रहती, जाइते रहते। अच्छा। पूजा प्रतिष्ठा होइते रहते, हमसब तऽ खानो नहीं खेलियै अखन तक। तब आइ के दिन में अपने सबके फुर्सतो नहीं होइत हैत ने? नहीं, 5 बजे से वही छियै। एतऽ देख रहल छियै जे तऽ आंटी लेडीज सब पूजा सेहो कऽ रहल छथिन, महिला सब, हुनका सब पूछै छियै जी महादेव के सिन्दूर सेहो चढ़ाबि रहल छियै? चंदन छै। अच्छा, की सब अनने छी महादेव के चढ़बऽ लेल? फूल, फूल, बेलपत्तर। अच्छा, महादेव। अच्छा, अपने सब कखन एली महादेव के पूजा लेल? आधा घंटा पहिले। आधा घंटा। अपने के नाम की भेलै? कविता मंडल। अपने पूजा कऽ लेने छियै? अपने तब कऽ रहल छियै? अखन कऽ रहल छी, लास्ट पूजा। अच्छा, अपने के बुझल है जे महादेव के पहिने एतऽ कुपेश कूप कहि के जे कहलखिन हँ पंडित सब छै सेहो, हाँ, ताहि दुआरे कुपेश्वरनाथ महादेव कहल जाइ छै। ई कोन मंदिर छै? एहिठाम किनकर पूजा होइ छै? शिवे भगवान के छै। अच्छा, एम्हर जे गणेश भगवान के मंदिर, फेर हनुमान जी के मंदिर सब छै ने? अच्छा, ई की भेलै एतऽ? महादेव के पूजा करै छै अभी मंदिर में, तऽ पूजा तऽ करै छै, ताहिके लागि। अच्छा, अपने सहल छी बुझाइ? सहल अखन तक तऽ सहले छियै। किया बाद में जाकर खाना खाए के छै कि फलहार करऽ के छै? सहले छियै। अच्छा, केहन लागि रहल छै महादेव के पूजा करऽ में? सावन में सोम तऽ मतलब 4-5 टा पड़ि जाइ छै, लेकिन 7 साल में एक बेर आयल, तऽ केहन लागि रहल है? बहुत नीक लागि रहल है। जेनाकि दर्शक अपने सब देख रहल छी जे एहिठाम मेला जकाँ सेहो लागल छै, फल फूल सब सब चीज बिका रहल छै, एतऽ श्रृंगार के सामान सब सेहो रखने छै। एतऽ अखन साउन में चूड़ी सब, हरियर चूड़ी सब बेसी बिकाइ छै, तब हुनका सब पूछै छी कोन चूड़ी सब बेचै छथिन। तऽ आंटी, आइ कोन चूड़ी सब बेसी बिकायल? कोनो चूड़ी नहि बिकल, आइ बिक्रिये बटा नहि है बुआ, तऽ लास्टे भऽ गेलै तऽ। अच्छा, आइ किया नहि बिक्री बटा बेसी भऽ रहल है? व्यापारे मंदा है, मेघबुनी के दिन है। तऽ दर्शक अथी भक्तजन सब तऽ ओहिनो आयलो छथिन आइयो? कम सम बिकल है, नहि जे व्यापार चल अच्छा, ले ले तऽ कथी बिकल लास्टे। अच्छा, अखन अंतिम अंतिम में आबि गेल छै, तऽ अखन हरियर चूड़ी सब बेसी केओ नहि किनैया? नहि, आब सब पेन ओढ़ ले ले तऽ। अच्छा, आब लास्टे, आब दोसर बेर किनते ने, आब आगे साल। अच्छा, छूटल फूटल एने सन कोई कोई पेन नहीं। अच्छा, एतऽ जेना देख रहल छी जे जिलेबी सब बनाबि कऽ, प्रसाद सब बनाबि कऽ बेचल जा रहल छै। ये बुझाइ छै मेला के। जी, अहाँ सब कखन से एहिठाम आयल छियै? एतऽ देखियौ जे जिलेबी केना बनाबि रहल छथिन, अपने देखा दियौ केना जिलेबी बनाबि रहल छियै। जी, सिखा दै छी। हाँ, सिखबियौ, दर्शक सब जे देख रहल छथिन सेहो सब सिखथिन। सिखा देबै जी। अच्छा, जेना दर्शक सब अपने सब देख, दर्शक अपने सब देख रहल छी हम जिलेबी सब एते सुंदर से बनाबि रहल छथिन। आउ आरो अहाँ सबके देखबै छियै। एतऽ श्रृंगार के सामान सब राखि कऽ बेचल जा रहल छै। दर्शक वृंद, जेनाकि अपने सब देखलियै जे एहिठाम आइ बहुत संख्यामे भक्तजन श्रद्धालु सब आयल छथिन, पूजा करय लेल आयल छलखिन हेँ। पूजा भेल, पंडित सबसँ बातचीतो भेल, जे मंदिरके बारेमे हमरा सबके किछु जानकारियो प्राप्त केलहुँ हेँ। तऽ अपने सब अहिना देखैत रहब मॉडल खबर। हम स्नेहा निधि अपने सबसँ विदा लै छी। धन्यवाद।